नून रोटी फ्री कऽ देलकै। बेचारा एतेक पाइ खर्चा केला के बावजूदो आ एहन स्थिति भऽ गेलै जे आब आदमी सब पाइ दऽ कऽ नहि देख पेलकै, तऽ आब फ्री कऽ देलकै हन आ 10 तारीख तक फ्री छै। हमरा की एखन तक मे किछु नहि मिलल, नहि नून मिलल, नहि रोटी मिलल हन। नहि नून भेटल, नहि नहि रोटी मिलल। हन। नून रोटी अहाँके भेटतै तहने बुझबै जे हँ, हमरा फ्री मे तखन ने भेटल। बुझबै कि फ्री तखन मे मिललै बुझबै। हन। ओना जहाँ तक पब्लिक के मिलतै नहि तऽ बुझबै केना? ओना बेकार छै। ओना बेकार छै, फ्लॉप कऽ गेलै। फ्लॉप कऽ गेलै। बिल्कुल। तऽ सुनि रहल छियै, एखन साक्षात प्रमाण छथि हमरा सामने मे जे ई श्रोता छथि आओर कहि रहल छथि जे नहि नून भेटल नहि रोटी। आ नहि रोटी भेटल, जकर नतीजा यऽ कि नून रोटी फ्लॉप फ्लॉप कऽ गेल। तऽ अपने तमाम मिथिलांचल वासी कमेंट कऽ कऽ बताबी जे नून रोटी फ्लॉप कऽ गेल या हिट कऽ गेल, जाहिके कारण फ्री कयल गेल। आखिर फ्री करे के पीछा रीजन की? सुपर हिट भेलै या फ्लॉप भऽ गेलै? अपने सब कमेंट